एखन हम महिनाम में छी और एगो हम तेहन खबर अहाँ सबके लऽ कऽ एलहुँ हन बीच में जे सुनि कऽ मन विचलित भऽ जायत, लागत कि कलेजा फाटि जायत। हमरा पाछू में देखैत हवन सुधीर झा जी, हिनकर नाम छियन, जे कैंसर से ग्रसित छथिन और काफी परेशान छथिन, जाहिके कारण हिनकर पूरा परिवार हिनकर बीमारी के चक्कर में परेशान छै। और देखाबी भी अपने तब बीमारी से ग्रसित छथिन, हिनकर पिताजी बूढ़ छन, सेहो देखबन जे कतेक एकदम से बूढ़ छथिन, लेकिन हिनकर बीमारी के सुनि कऽ ई काफी परेशान रहै छथिन। बाबा, की नाम भेलै अहाँके? देवचंद्र झा। देवचंद्र झा जी, तो ओ सुधीर भैया के बीमारी सब बड़ हमेशा टेंशन में रहै छियै हुनकर इलाज सबके लऽ कऽ। हाँ। की कहऽ चाहबै जे दर्शक सब देख रहल छै, हुनका से की मदद मांगऽ चाहबै? मदद इएह मांगै छियै जे ओकरा एक बीत जमीन दै छै। जी जी कतहु ओहि सङ्गे सङ्ग हम अपनो छी आ ओहो अछि। कोनो अहाँ सब देख सकै छियै एगो पिताजी के हालत। कहै छै आदमी के बाल बच्चा, देख सकै छियै बाल बच्चा धिया पुता के कारण आदमी माय बाप कते कष्ट काटे छै। एखन सामने में हम देखाबी, बुजुर्ग छथिन, खुद विकलांग छथिन और एखन हिनका सामने में हिनकर जवान लड़का के एहन तरह के भऽ गेलै, धूर धूर का अपन लड़का के ठीक भऽ जाय बीमारी ओहिके लेल बेच देलखिन, लेकिन देख सकै छियै सुधार एखनो हिनका नहि भऽ रहल छनि। तऽ हम अहाँ सब आदमीसँ कहब, जतेक आदमी वीडियो देखै छी, तऽ एहि स्क्रीन पर जे अहाँके अकाउंट नंबर देखाई दऽ रहल यऽ, ओ सुधीर जी के अकाउंट नंबर छियनि, जे कैंसर सनक बीमारीसँ ग्रसित छथि। अपने सब हुनकर मदद करियौन। अहाँ माँ छियनि सुधीर जी के? हाँ, माँ छियै। चाची, पूरा बेच देलियै संपत्ति सब सबटा इलाज किछु में? नहि छै आब, एगो घरेटा बचल छै। 5 गो बेटी छै, एगो बच्चा छोट छै। आब ओकर जीवन गेनाइ पहाड़ छै। केना के बापो विकलाने छै, हमहूँ विकलाने छी, आब ओकर जीवन जेतै कोना के से? कियो मदद नहि करे वाला? केओ नहि सहारा छै, एगो ऊपर वाला छोड़ि केओ नहि सहारा छै। नहि एगो बाबू भैया सहारा करथिन तऽ छै। अहाँ सुनि सकै छियै, माँ छथिन सुधीर जी के और देखायब जे सुधीर जी सामने में हैया, देखबै एखन बेड पर पड़ल छथिन, जे कैंसर सनक बीमारी से ग्रसित छथिन। भाई, किछु कहे के हमरा मोन नहि करैया। ई बच्चा, ई छोट के लड़का छथि, ई लड़का देखबै एखन कतेक छोट छनि और ये लड़की छनि। टोटल 5 गो धिया पुता हिनकर छनि, एको गो के विवाह नहि भेलै। नहि, सबसे पैघ लड़की 14 साल के, 10मा के एग्जाम देबे केलक। 10मा के एग्जाम देलकै। तऽ जतेक आदमी जानकी न्यूज देख रहल छी, सबके कहब भाई, पे फोन नंबर देखाइत हैत, अकाउंट नंबर हमरा स्क्रीन पर देखाइत हैत, प्लीज एहि परिवार के मदद करू। जे अहाँके उपाय रहे, 1-2 रुपया के रहे तऽ 1-2 रुपया हिनका अकाउंट में जरूर भेजू, ताकि हिनकर इलाज सही से भऽ पावे। देख सकै छियै इलाज के कतेक खतरनाक बीमारी छै। पूरा जमीन जत्था बिक गेलै, आब एके गो घरे छै। आब घरो जे बिक जेतै तऽ जे 5 गो धिया पुता छै ओ कतऽ जाकऽ रहतै? तऽ हमर अहाँके कर्तव्य मिथिलावासी बनि रहल यऽ। हम अपने सबसँ हाथ जोड़ि कऽ निहोरा करै छी, जे अहाँ सबके औकादि यऽ ओहि अनुसार हिनका अकाउंट में भेजू, ताकि हिनकर इलाज भऽ पावे, जाहिके लेल हम अहाँके सदा आभारी रहब, अहाँ सबके ऋणी रहब। यदि अहाँ सब हिनका मदद कऽ दै छियै तऽ अहाँ हमरा मदद करै छी। तैं भाई, वीडियो देख लेलहुँ, आब जल्दीसँ जे अहाँके उपाय यऽ से जल्दी भेजू, ताकि हिनकर इलाज भऽ पावे।